यूट्यूब के फैमिली सब, welcome to my blog channel. फिर से एगो नया ब्लॉग वीडियो लगा आबि गेलै। ताहिमे धिया पुता सब छै। केना रह बा, तू जे तू देख वीडियो में। हाँ, जेबै। तऽ आइ के ब्लॉग कुछ खास है। ए धिया पुता सबके चाही साइकिल, ओहो में रेंजर। तऽ ढौआ कहाँ है रे? ढौआ कहाँ है? कते कौन साइकिल चाहिए? एता एता, रेंजर साइकिल चाहिए। रेंजर, रेंजर साइकिल चाहिए एकरा सबके। जल्दी निकाल ढौआ। जदू कहाँ नहीं तऽ जनकपुर से जतऽ से ततऽ से लऽ कऽ अयबै केना। तऽ फिलहाल पूरा ब्लॉग वीडियो देखब अहाँ सब शुरू से अंत तक। आइ केना जा रहल अछि साइकिल। फिलहाल अभी घर से निकलै छी मोटरसाइकिल के लऽ कऽ। कथी कथी हुआ चाही साइकिल में? जल्दी बात, कथी कथी हुआ चाही? जे मन से। बस जे मन से से केना रह? हाँ। वएह जे मन अते मोट के जे मन हेतै से। अते मोट के चक्का। तऽ ओहने चक्का वाला हेतै, टेंशन नहि कर। जे हाँ सेकेंड हैंड होतै तऽ लऽ लेबै केना। आ देखियौ हमरा घर दुआरमे कथी पारल है। देखियौ केना बुझाइ है, बुझाइ ई केना बुझाइ? कथी पारल है रे? तू पारल या के पारल के? ये देखिए तऽ केहन पैर देने। के पारल के? तू पारले है का? ई एकरा देखो नहीं कहल के। के? ई पारल के दीदी। तू पारले है का? तू पारले है? दीदी, दीदी। नसीम। तऽ गाइस देखियौ, हम सब निकलि गेलियै गाँव से साइकिल आने के लागी। तो साइकिल आने के निकलि गेलियै, अभी जाइ छी। आब जदू कहाँ में बढ़िया साइकिल मिले है, कि सबैला में मिले है, कि जनकपुर में मिले है। अभी तऽ निकललियै फिलहाल। देखू आगे आगे कथी होइ है, पूरा डिटेल देब। आ वीडियो के लास्ट तक बनल रहब यार, पूरा वीडियो देखबै अहाँ सब। चैनल पर कनि नया छी तऽ कनि सब्सक्राइब कऽ देबै यार, सब्सक्राइब के जरूरत छै की लाजमे कनि चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। फिलहाल चलै छी। कथी करायल छलो? सैनो के खुला छलै कि बिजली ऑफिस 1 बजे तारीख। तऽ कहलियै बिजली बिल कटायल छलै तऽ कटाइए लै छी केना। हाँ। चलै छी सब एहिमे। हाँ, चलो सब अयला। तऽ अभी पहुँच गेलियै हमसब ठीक बाजार पर। ये सब कमे दूर है, समथिंग 2 किलोमीटर होते ने सवेला? हाँ। 2 किलोमीटर रहि गेलै सवेला पहुँचै छी। एकर बाद ओहिके के दृश्य, ओहिके के खासियत, काबिलियत, हर चीज ओहिके देखबै छी अहाँ सबके। लेकिन आब तऽ गाँव घर सब सटि गेलै यार। केकरा कहै ठिल्ला, केकरा कहै भटियन, केकरा कहै सवेला, केना पूरा अहाँके जोइंटे मिलत। कते नहि चलत कब सीधा ठिल्ला में घुसि गेलियै, कब सबैला में घुसि गेलियै, कब भटियन में घुसि गेलियै। नहि लेलो साइकिल? हाँ, साइकिल पूरा देखा दो। कते साइकिल, साइकिल कते देखा देलकै ने। कन्फ्यूज भऽ गेलियै हमे। तऽ फिलहाल ई साइकिल सेलेक्ट केलियै, ई साइकिल सेलेक्ट केलियै सबेला बाजार में कमला शाह के दुकान में चलि जायब। कोन बाजार है? कथी, बकरी बाजार गेल? हाँ, बकरी बकरी बाजार। बाजार से लेना का वही में रोड में आगे मिल जाती दुकान। एगो ड्राइवर अथी मालिक के देखा दही साइकिल। ई है भेलै अपने सब आबै ला। वो दुकान है, वही के सामने देखा। हाँ, वो तो देखा दही। बोल के, बोल के। ये साइकिल सेलेक्ट भेलै हँ। हवा नहीं है, हवा उवा भरि के तकर बाद चलेबै। स्टैंड बड़ी टाइट लगै। बड़ी टाइट है। ठीक है साइकिल यार। हाँ, साइकिल तो मस्त। पूरा पूरी 10,000 रुपया लगे। एकर जे कनी मनी काम है से करवा के तकर बाद चलै छी। ये सब जो है ये ग्राउंड लेवल इश्यूज हैं और लोग ये चेंजे कहते हैं पाँच कि हजार अगर ना। कतऽ चलि गेला? चल ने भैया आब। सवैला एला, सवैला के मंचूरियन नहीं खेला तऽ कथी भेलै केना? सवैला के मंचूरियन सबसे ज्यादा फेमस है हाँ एरिया में। सवैला आगा तऽ मंचूरियन खा के जा केना? बकरी बाजार से सीधा नाकाबा मोड़ पर ऐसा ऐसा दुकान है, ओहिमे घुसि जाओ, एकदम बेस्ट मंचूरियन बना के मंचूरियन खा के तब चलै छी घर। ठीक है। कथी करै छौ? हवा दऽ के चेक करै छियै, चला के चेक करऽ पड़तै है ना। भाई साहब हवा दै है केना यौ? भाई साहब ठीक साइकिल है? एकदम मस्त। देख सकै छी हमर नाम सर्च मार पर मोबाइल है। नहि भेलो हवा? नहीं भेलै अभी, आरो दै है। तू सब कब से काम करे साइकिल के? घंटी है निमन घंटी तो देख केहन घंटी दैया। ओ, घंटी देखिए केहन है, बजै तो घंटी। हाँ, लाजिम मजबूत। एहने है लेकिन कनि पुराना लगे, नया वाला दहो ना। नया साइकिल में एहन पुराना घंटी निमन लगे, निमन घंटी वो पर। हाँ हाँ ये दुकान में लाजिम। चलि आब, जो कि दुकान के बोर्ड नहीं है क्या तैयो चलि आब, लेकिन इज्जत के। देखियो कथी लगे आब घंटी? ठीक हो रहा है। चेक करऽ पड़तै। भऽ गेलै हवा? पछिलका में दी। तो सब हवा धरू तब ना मैं यूट्यूब पर डाल छै। बुआ साइकिल काल्हि खुमा लाइव देलियो तऽ कहाँ चढ़ै छियै? चढ़ी तऽ छी हाथ। तऽ कतऽ है? वाई वाला अपना में। एकदम भोर हम सुतले छियै, सब हके है केना बुझाय है? वीडियो बनक चाही तब होतै। चलो देखाबै छियौ। रे भाई, एक तऽ दोसरे साइकिल है रहा। एगो भाई साहब मुंह फूलेने साइकिल के लागे। तो मोबाइल चाहिए कि साइकिल? ले भैये, ओम फो ले भैये। आ तो आप साइकिल देखो, देखाओ। कतऽ है साइकिल? या या चलो ना, तो चलो ना, साइकिल देखो इधर। ले हक ले, तू वीडियो कर, हम हके छी। नया साइकिल के उद्घाटन है होते हमरा कि ने। हां। टाइट हो दो। तऽ I hope ई वीडियो अहाँ सबके निमन लागल होतै। निमन लागल होतै तऽ चैनल के कनि सब्सक्राइब कर देबै, वीडियो के लाइक शेयर करबै के ने। हां। घर के आदमी सब वीडियो में चलि अबै यार, तऽ कथी भऽ गेल है ने? कहे तऽ वीडियो के लाइक कर दिहो। वीडियो के लाइक कर दियो। चैनल के सब्सक्राइब कर दिहो। चैनल के तऽ सब्सक्राइब लाइक कर देबै, चैनल के सब्सक्राइब कर देबै। एहिके लागि बस एतबे, ई वीडियो खलास करै छी।